करते रहै छियै। आ माय जी घर में घुसि कऽ की करैत रहै नहि करैत, किछु नहि हमरा माथा में घुसैत रहै। बुझाइ जे पुतहु सब बुढ़िया भेल जाइ है आ सास जुआन भेल जाइ। 24 घंटा तऽ बुढ़िया मोबाइले में लगल रहे। हाँ। जर जुआन वाला अथी अभी खोजे। आइए हम कहै छियै अपना सब कोनो छोड़ा मर्दा से बतियेबै तऽ कोनो बात हेतै। हाँ, हेलो। मेरे बाबू। हाँ जानू। सोना। हाँ डार्लिंग। बताओ ना कैसे हैं? मैं अच्छा हूँ, तुम कैसी हो? अरे मैं भी बड़ी अच्छी हूँ। हेलो। हाँ बोलो ना। Excuse me. हाँ darling, I love you. I love you too too. Darling. हाँ जानू। कहे कि अपना फोटो भेजो ना दो चार ठो। अब भेज दिए थे कल सो। उसमें तो बहुत क्यूट लग रही थी, और फोटो सब नहीं है? कोई बात नहीं बाबू, अरे फिर से मैं भेज देती हूँ। अच्छा तो भेज दो ना। सुनो ना डार्लिंग। हाँ मेरे सोना। मोबाइल पे तो बहुत दिन से बात कर रहे हैं। हाँ हाँ। लेकिन सामने सामने नहीं मिले हैं। अच्छा? मैं आपका फेस नहीं देखा हूँ रियल का, सिर्फ पिक देखा हूँ और आप मेरा पिक देखे हैं। मैं चाहता हूँ कि सामने सामने एक दूसरे को देखूं। सच में? हाँ सच में। अरे कोई बात नहीं है मेरे सोना, जब आप बोलिएगा ना तब हम मैं आपसे मिल लूंगी, ठीक है? तो आज ही आप आओ ना। आज? कहाँ? लव लेटर वाला जो गाछी है उसमें। एक मिनट। लाज खियाल नहीं होइया। कहाँ उ आइ काल्हि के छौड़ा आ कहाँ यहाँ बेटा पुतोह वाली आय, ओकरा से जहाँ बतियाइ छियै केहन भऽ गेली बेसर। आ चुप, हमरा सबके बाप रे बाप जर जुआन छी जे ककरो से बतियाइत लाज लगैया। आ ई बुढ़ारी में छम रे बदल छल रे बदल छल रे बदल कने के दैया के दैया। करब ना तकी, हाय करब ना तकी। बेटा पुतोह तऽ एहिना चाहै छै जे बुढ़बा बुढ़िया बूढ़ भेलै तऽ दूरि गेलै। आय अरे कौन कहता है बुढ़ी इक्स नहीं करता है, लेकिन ये जमाना उस पे शक नहीं करता है। आय यही अरे है। बूढ़ भली तऽ की भऽ गेली, जवानी में तोरा सबके पोसे पाले में लगा देली, बेटा ला धन अर्जय में लगा देली। आय मौका नहीं मिलल जे संगे संगे I love you I love you करतो रहा दू बेर चारि बेर से। आय आ ये से बौआ माय। पोता ओतनी में दूगो अहाँ तीन गो जन्मा के बुढ़िया चलि गेल में, मरि गेल। बुढ़िया में अहाँ I love you बोलबै। ये बूढ़ तोहर माय, बूढ़ तोहर दादी, बूढ़ तोहर नानी, ये बूढ़ तोहर सबके खानदान हमरा के कहत बूढ़ के, ये हमरा के कहत बूढ़ के। 16 साल के छौड़ी तब बनि कऽ, छमुकू, छमुकू 16 साल के छौड़ी बनि कऽ। आय, हम अखनी बूढ़ भऽ जाम गे। बेटा सब जे सुनत बुढ़िया तऽ काटि कऽ गाड़ि काट देत पकड़ि के अहाँके। घर से भगा देत। हाँ। आय, घर से भगा देतै तऽ हमरा कोनो रहै के ठेकाना नहि छै। आय, रहै के ठेकाना नहि छै। एक बोला या चौदह आया। अरे जानू हमर बाबू हमर सोना सब एक से एक तैयार रहै छै हमरा लऽ जाइ लए। आय, ओ तऽ शुक्र मना दुनू भैया कटनी जे हम तोरा घर में बूढ़ में छियौ तऽ गे। एहन जे हम तोरा जवान में घर में केहन होब? आय, इहे गलती भऽ गेलै हमरा से जे जवान में एको गो छोड़ा पर लाइन नहि मारने रहियै। आय, आब सोचली जे अन्न धन अर्जल भऽ गेल, बेटा पुतहु घर में आब आबि गेल, सब चीज से फ्री फन भेली तऽ बुढ़ारी में तब हम प्यार अपन कऽ लै छी बुढ़ारी। प्यार मोहब्बत के हाँ। दुनिया आब देखै छी। आ से ही भैया कटनी सब जरैत रहै। कहि दै छी, समझा दै छी, ई बात बहुत गलत है। अहाँ केकरो धोखा नहि दे सकलियै या। आँय केहन भऽ गेलै? अहाँ बियाह शादी करे वाला छियै, प्यार मोहब्बत करे वाली छियै? नहि, हमर से मोहब्बत आ दोसर बहू करे वाला छलै जे ओहि मौके लऽ कऽ उड़ि गेलै से। ये हम माय, एखन तऽ से पप्पा करे वाली नहि जवान छी। छलै, आँय? अहाँ बूढ़ पप्पा छियै। जवान आ छलै। बुढ़िया के चाल शिक्षा खराब रहलै होत ना, तै के ओहि चलते लागी भागि छोड़ गेल के अहाँके हँ, भागि गेल। छै हमर चाल खराब, हमर चाल खराब छै। तोरा सबके की मन होइ छै कि अहाँ हम से छोड़ि गोर दियै लगा गे? देब। हम छोड़ि दियै? पागला की हम एहि बात कटनी के जनमल सब तहिने। हँ, एगो काम करै छै कि कुमार वाला जते हमर फोटो छै से भेज दै छियै फिल्टर मारि मारि कऽ, ताकि एकदम से एके बेरमे एक्सेप्ट करि लै हमरा। अखुनका फोटो जे भेजबै तऽ पसन्दे नहि करतै, बुझि जेतै ने बूढ़ सूढ़ छै, ताहि दुआरे भेज देलियै। जा फोन कहाँ लगलियै? अरे बाप रे बाप। हेलो। हाँ हेलो। देखिए ना, हम आपके मोबाइल पर भेज दिए है फोटो। बाप रे, फोटो में तो बहुत क्यूट लग रही हो। अरे जैसने हम फोटो में है ना वैसने हम रियलो में है। अरे वाह, इसीलिए सुनो ना। हाँ। फोटो में देखे ना इतना सुंदर, तो हमको अब रहा नहीं जा रहा है। अच्छा। हम चाहते कि तुम हमसे मिलने के लिए आओ, अब जैसे तुम मिलने के लिए आओगे तो भर पाँच आके हम धर लेंगे। सच में? सच में। देखिए, हमको आगे से मत धरिएगा, ठीक ना? हम चाहते हैं कि हमार चाहने वाला है और पीछे से हमको भर पाजा में धर के I love you, I love you. अच्छा सरप्राइज। हाँ ठीक है डार्लिंग, ठीक है। हम कहते आज और अभी आओ हमसे मिलने के लिए, लव पॉइंट वाला गाछी है ना, हाँ हाँ उसी हाँ, गाछी हाँ, में। मेरे गांव के बगल में है। हाँ हाँ। अच्छा कितना बजे आएंगे? अभी जस्ट आओ ना। जस्ट ठीक है ठीक है, हम आते हैं। ठीक है रखिए। धो छी सब 24 घंटा नजर चढ़े नहीं। अरे जाइ छियै आ जखनी हमरा देखतै आ एतै सामनेमे आर हमरा प्यारमे पागल भऽ जेतै, आ जखनी पागल हेतै तऽ हम ओकरा लऽ कऽ चलि जाइत रहबै। रह धचवा धचनिया घरेमे रह। दोस्त हाँ कते दिन से तू हमरा कहै छै एगो गर्लफ्रेंड के पटेली हूँ, लेकिन तू आइ तक हमरा फोटो नहीं देखेला कि तोहर गर्लफ्रेंड हौ केहन। बुझी अरे आइ तक हम ओकरा से भेंटे नहीं केलिए हन, खाली मोबाइले पर बात हुई, फोन पर। आवाज जे ओकर क्यूट हो मत पूछ, हमरा तो बुझा 16 बरस के छोरी हो या 15 बरस के छोरी हो, तेती आवाज क्यूट है, कोयल के तरह आवाज, कुहू कुहू। ओहो त अगर हाँ। फोटो फोटो दिया करी ना, तो फोटो हम तोरा देखाबै छी, देखी साला पूरा रसियन है, रसियन। देखी आइरो तोरी बहिनी रे, ई त अमेरिकन माल लग रहल हुरी, पूरा रसियन है। और फोटो देखबै छी, और फोटो देखी, ये तो एकेटा भेलो ना। हाँ और फोटो देखबै छी, देखी साला कहाँ से तू पटा लीला रे। की कहै छै रे भगवान, जब भी दे छप्पर फाड़ के दे। देखी वाह ई लग रहल हो देसी लुक, अलग अलग स्टाइल में भेजनी, अलग अलग हरियाणा स्टाइल में। कट के हो। रे हम केकरो से प्यार करबे रे, करे से प्यार कर लेबे, हम हीरोइने से प्यार करबे। कहीं सहेली तहेली है तो कहीं कहीं ना बात विचार करेला। हाँ हाँ हमरो सेटिंग गेटिंग लगवा दिए। ई के है, ई के है साथ में? एकर सहेली है कन, हाँ एकर सहेली है, कनिका से करबी तू हे त बात विचार कहीं ना चलावेला क लेबे। अच्छा ठीक है, त आई आवे वाला है, मिले वाला मिलेला ना। ओहो मिलेला बदलियन की? हां तै दुआरे तोरा लऽ के लियो ना, के कि आइ बड़ा लेकिन सामने चलाक सामने छै फेस आइ। टू फेस देख लेबे ओकरा। हाँ? सामने सामने तू फेस देखबी एते दिन के बाद, बा मंगला चौका पे चौका मारै छ तू आइ। लेकिन अखन तक नहीं एलै, ओना के कहली चल सबेरे सकाल आवेला। हाँ दोस्त एगो कोई आ रहल है साड़ी पहन के महिला रे, राही मुसाफिर होते रास्ता पे रहे तो कोई एते जेते ना। ओ, से बात है, वो तो लड़की है, सही बात। लड़की है तो सूट सलवार पहन के या जींस टी शर्ट पहन के थे। सही बात, चल देखे लेबै आबे त सही। हमर जान हमर इंतजार करैत हेतै। ओ बुझाइ छै इएह छियै, कियाकि फोटो एहने छलै ना। मुँहे देखा देबै, मुँहे देखा देबै अखन। अरे के छी, रास्ता भटक गेले की? नहीं नहीं हम अहाँके लवर छी, लवर। लवर? हाँ साड़ी में? हाँ कियाकि अहाँके पसन्द छलै ने साड़ी। जखनी हमरा अहाँ साड़ीमे देखै छलियै फोटोमे तऽ कहै छलियै बहुत क्यूट लागै छियै, ताहि दुआरे हम अहाँके पसन्दके साड़ी पहिन कऽ अयलहुँ हँ। एकदम सही। एगो इहो बात हो सके, गांव घर से छुपके छुपके मिले दुआरे एलन साड़ी पहन के, ताकि नजर में नहीं आवे कि कोई लड़की गाछी वृक्षी में गेलन घूमे ले। आ सरप्राइजो दऽ सके है ना। सही बात। चल हमरा कहने छलियै ना अहाँ तू दुनू बात कर, इधर बात कि आगे से नहीं पकड़ा पीछे से पकड़ा, हाँ I love you बोला। हाँ I love you. I love you too. अहाँ अपन चेहरा हमरा देखा दिया, कियाकि तऽ हमरा मन तरसै है, नयन तरसै है अहाँके चेहरा देखे के लेल, फेस देखे के लेल। अच्छा हाँ देखा दिया। देखिए फिल्म में जे एगो गाना नहीं दै छै घूंघटा उठाऊंगी, की कहै छै? घूंघट की यार से दिलबर का, उहे गाना गाबैत हमर शौक छै कि जे हमर घूंघट उठाओ। घूंघट की यार से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर सिंगार अधूरा रहता है। हाँ! दोस्त दोस्त रे की भेलै, ई तऽ की भेलै? बुढ़िया निकालो रे। अरे तोर बहिन ई त लड़की रे, लड़की के दादी हाँ, निकल तऽ रे। लड़की से प्यार करै छलै, ई लड़की के दादी ना निकल से चले बाप रे। छोड़ के नहीं जा सकते। अरे फोटो देखेला कुछ आ निकल कुछ रे। देख देख हम तोरा से प्यार कहियो ना कर सकै छियो, कियाकि अखन हम काचे कुमार छी। जानो अरे प्यार में जाति पात नहीं देखा जाता है, ना ही गोरा गोरा काला देखा जाता है और ना ही उम्र देखा जाता है, चाहे जवान रहे या बुढ़िया, अरे किसी से भी प्यार हो जाता है। देख हमरा छोड़ दे, हमरा छोड़ दे। तू फिल्टर वाला फोटो भेज भेज के आ तू हमरा दिल में जगह बनबे ला चाहे चाहे कहियो न भ सके। हमरा जगह दोसरे बच्चा एकरा से बच्चा दादी नानी लगबै आ दादी नानी हमर उम्र देखिए कम उम्र देखिए। दादी नानी तो हर मियां लगतो रे बहु तो हम के दादी लगबे रे। अरे हम तो अपना जानू के, हम अपना बाबू के, हम जानी हम सब बेटा दाखिल लागब अहाँ अहाँ बूढ़ फेर भेलो रे। हमर बेटा किया लगबे रे, हमर बेटा किया लगबे रे। अरे हम तो प्यार के लिए, हम प्यार के लिए जानू तोरा से हम कहियो प्यार नहीं कर सकै। दू बच्चा के भले अहाँ माय रहती रहा भले प्यार क सकै छै, लेकिन अहाँ त दादी पोती वाली निकलली। हम अहाँ के बिना नहीं रह सकै, हम मर जाब अहाँ के बिना। लगे है एना नहीं मानतो दोसरे, साला रास्ता के कांटा बन गेलो। ई पीछा एना से एना नहीं छोड़े वाला है, आसानी से पीछा नहीं छोड़ो। न 2 11 को अरे अहाँ के आके छोड़ के हम नहीं जी सकै छी, अहाँ के बिना नहीं जी सकै छी। नहीं नहीं हम जी सकै छी, नहीं हम नहीं छोड़ सकै छी, नहीं छोड़ सकै छी, हम नहीं छोड़ सकै छी अहाँ के। चाकू चाकू निकालो। ये चाकू है गांजा काटे वाला। नहीं नहीं जानो चल भाग निकल दो सीधा से। बुझा कहाँ गेले हमार में सब आदमी गेले बैंक में बुढ़वा पीछे उठाबे ला। हां एकरा रख दियो ओरिया के मांगब जा। मैं कहाँ गेले माय कहाँ गेले? हां माय हमरा दूरा दरवाजा पर के हम खोइछा बांध के रखने छी माय के। ये बैंक जेतै, ये बैंक जेतै कल बुढ़वा पीछे उठा के दे दे ले बेटा। बुढ़वा पीछे में गेले क्या महीना से नहीं भेट रहलै हन, कोनो जे खाता में गड़बड़ी है एकरा ओ ठीक कर दे कि नहीं करे। से करला नहीं रहत मगर भर गांव बतियाला रहे यहाँ के माय के समझावे बुझे त हमरा बात नहीं माने। जे माने पगला गेल हन, तू पगला गेल हन के? हां पूछे ना छोटकी से केकरा से बतियाई। अब हमरा सबके की पता कौन छोरा से कौन फेसबुक पर त इंस्टाग्राम पर त कथि दिन पर कथि दिन पर भर दिन बतियात रहेला जे समझावे बुझावे छियै। हमरे सबके गाड़ी बके मारे है त हमरे सब पर अथि होइत रहे। ये उ सब बात नहीं है। ओ ढोला काका, ढोला काका, ओ ढोला काका तोहर में गाछी में मरल है, मरल है। हां मरल है। कहां कहां? ओय गाछी में सतखल्ला गाछी में। ओय गाछी में? हां ये चले में ये चले लक्ष्मी में गेल बुझा की है ये मां के मां ये मैं गए लक्ष्मीनिया गे के ना की भग गेले ये कहां गेल गे? हैया देखो हैया ये देखियो, ये देखियो, ये मैं गए मैं ये मां ये ये मैं की भाग रे ये बाप रे। हम जाइ छी आब। अरे बौआ केना भेले रे, रे केना मरि गेलै हमर माय रे? हमरा केना भेला? ये ये अचानक त बुढ़िया बतियाइ छलै अगना में, हम सब झगड़ा लड़ाई करी त कहत हम नहीं रहब अगना में, हम जाइ छी, हम जाइ छी। हमरा से बतियाइ छलै बुढ़िया। मोबाइल त यही रखने है, मोबाइल रखने है। रुकू चेक करै छी केरा से बतियाइ छलै। देखियौ त ये ई छोरा के फोटो नहीं देखै छियै? एकरे से बतियाइ छलै माय चक्कू मार देने है। बाप रे बाप गे दया के केकर की कथि बिगड़ल के बुझाइए 5-7 चक्कू मारने है त सुनू ना 5-7 चक्कू मारने रे बाप रे। ये थाना पर फोन करू, फोन करू दरोगा बाबू के फोन करू। जल्दी चलिए। सही कहै छी, सही कहै छी। ये केकर कथि बिगाड़ देन चलै गे। हेलो हेलो मनसुख का हवलदार स्पीकिंग। हाँ सर मनसुखा हवलदार बोले छी। हाँ बोलिए क्या बात है? हम घोरवा बोले छी घोरहाईपुर से। क्या हुआ है? सरकार हमरा माय के मर्डर भ गेले हन। सतखलवा गाछी में हम छी के लाश के ल के बुझलिए। वहीं पर रहिए, हम अभी आ रहे हैं। ठीक है सर वहीं पर जल्दी आइए, जल्दी आइए। कथि कहलक? पुलिस के फोन कर दे। कर देलिए? हां कर के अबै छी, आबै है, अबै छी। बाप रे बाप केना हादसा भेलै ये। 20 दिन बुढ़िया के माना कर छले जे अकेले नहीं किमरो जाओ, अकेले नहीं किमरो जाओ। आय देखै छियै क्या चक्कू मारने देखै छियै। आय हमरा जे कोनो छाड़ा मर्दा से बतियाइत रहलै त आ उहे एकरा या के मारि देले होते। एकर चाले करनी खराब होले कहै ये मुहामा से नहीं तू हमारा आ बोली के चलिए गईले गे my गे my. आप ही ने फोन किए थे? जी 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 सर हम ही फोन किए थे। ये देखिए लाश देखिए, लाश देखिए, मेरा माँ को मर्डर किया गया है। एक मिनट, कितना कितना देर पहले हुआ है मर्डर? अरे घर से तो निकलबे करे छल, हम सब बोललिए भूख दू लिए दू ना। घंटा के अंदर घर से भेलै। निकल किसके साथ निकली थी? केकरो साथ नहीं, अकेले निकले। अकेले निकली थी? एगो लड़का से अकेले। किसी पे बतियाइ आपका छलै। शक? किसी पर हमको शक नहीं है सर। यो, हम तो कुछ कौन मर्डर किया है? खबरदार किसी का दुश्मनी होगा। मोबाइल चेक करी ने, एगो लड़का से बतियाइ छलै। ये एगो किसका लड़का मोबाइल से। है? हमरा सास के मोबाइल है। लड़का से बतिया छलै। हाँ, एगो छोरा से बोले बतियाइ छलियन छलै। तऽ विश्वास नहि लाइए करै मोबाइल। छथिन। हाँ, एगो लड़का ये के आपका सास का मोबाइल है? हाँ। ठीक है। ये हमरा सास के मोबाइल है। अरे लोग है किसी का पास पता? हाँ, हमरा है नहीं पता। खोलिए। हमरा पता है। खोली खोली जल्दी खोली। अही लड़का से बतियाइ छलै, यही लड़का से बतियाइ छलै। अरे एकरे से। ये तो नवयुवक का लड़का है। हाँ, एकरे से बतियाइ छलै। ई हमरा कोई रिलेशन के नहीं है, न कोनो कर। आपको कहने का मतलब कि इस लड़का से आपकी माँ प्यार करती थी क्या? बता छी यहाँ, बता छी। हाँ, उ अरे एकर छलै। बतियाने का मतलब यही ना हुआ? पागल भऽ गेलियै। भाईजी कहै पागल भऽ गेलियै। सच्चे में हैं? बोले छै। हमर माय बूढ़ पुरान भऽ गेल, एहन काज करतै गे? हैं? हाँ। दिमाग ठीक हौ कि ठीक हौ तोरा सबके? केकरो बाप के हिम्मत है जाके मार दे? हमरा कहाँ मार दैया? अच्छा, हमरा कहाँ कोई कुछ। ई सब अनाप शनाप बिना मतलब के चेक बात। करियो सर, चेक करियो। एक मिनट। हाँ, चेक करियो पर फोन। और ये लड़के का घर कहाँ पे, किसी को मालूम है क्या? हमरा सबके नहीं मालूम है, आप चेक फोन यौ करियो। सरकार, मोबाइले तऽ है, 20 आदमी के फोन रहे है, फिर 20 आदमी के अथी रहे। ये ऊपर में नंबर अभी अभी हुआ है डायल, क्या यही नंबर है? पहचानती है क्या? हाँ, हाँ। घंटा पहले इससे बात हुआ है, ठीक है ना? हम मोबाइल ले जाते हैं और ये लोकेशन हम ट्रैक करेंगे नंबर से और किसका मोबाइल है, कहाँ का लड़का है, हम सब पता करके और फिर बताएंगे क्या। ठीक है, सास के जराबे ले जाइए। नहीं नहीं, अभी कहीं नहीं ले जाना है। एम्बुलेंस आएगा, हॉस्पिटल जाएगा, पोस्टमार्टम होगा, समझ गई ना? हाँ, ठीक। कहीं नहीं ले जाना, हम अभी आ रहे हैं फोर्स लेकर। ये दिन दुनिया लागी ठीक है तो सर। होई चली आई बुढ़ी आ बूढ़ा बाप उड़ी रे। के लेकर ये चलू। लोग उठा गे। लेकर उठा गे। चलू। बाप रे बाप, ई कौन दुश्मन में हमरा मैं के पीछे लग गए से नहीं जाए। दुनिया लाको। मौत के घास ऊपर चल के मौत के घास ये मैं गे मैं उठा ना ये जल्दी उठा ना ये। बाप रे, ये ला चल लगी। छोटा कहीं के हाँ सर, वो बुढ़िया क्या बिगाड़ी थी रे, लेकिन उसका चाकू घोप के मार दिया। सर, चल। क्या करते, मेरे पास कोई चारा नहीं था। क्या चारा नहीं था? दूसरा कोई उपाय नहीं है। ओए जरा, हट। सर सर, पकड़े ले। हाँ। पकड़े ले मुजरिम। हाँ, अब बताओ, अब बताओ क्यों मारा इसको? यहाँ क्यों? मुजरिम है। यही है, ये दोनों, ये दोनों। हमरा मैं का क्या मार ली? क्या मार ले? ओए। की करने रहो? कथी लेन रहो तोहर जरा सास के मार? बात किया बोले हमरा मैं के? मारती रहे तऽ की करतियै? हमरा पास आरो कोनो चारा नहीं छलै मारे के सिवा, तै दुआरे हम मारि देलियै आँय? रे कथी का दुश्मनी छलो मैं से? क्या बिगाड़ी थी इसने? ई हमरा से फेसबुक से प्यार केलक। ला। रे तऽ बहुत प्यार गोटा केलक। प्यारे न कैलक तऽ तू ओकरा जान से मार देबी? ओए चुप। जान से आगे किया बोलिए। नहीं मारबे? आगे। ई हमरा से फेसबुक से प्यार केलक। हाँ। तो पर रियल फोटो भेजित ना, उम्र के बारे में बताबित ना कि हम 60 बरस के बुढ़ी छी। ई कुमार वाला फोटो भेजलक, फिल्टर मार के फोटो भेजा, तो ओहि पर हम एकरा से प्यार करे बैठलियै आ जब सामना सामनी भेंट करे लागलियै तऽ देखलियै 60 बरस के बुढ़िया, तऽ हम छोड़ि के भागै छली तऽ हमरा जबरदस्ती पकड़ै छल, कहै छल नहि तोरे से बियाह करबो, तोरे साथ। ब्लैकमेल करै छलै। ब्लैकमेल करै छल, तें जबरदस्ती एकरा से जान छोड़ाबे के लेल एकरा मारे पड़ल। एक मिनट। तऽ तू हमरा से ओए चुप, कहते ओए घरे। चुप। देखिए, जितना ये गुनेगार है, इससे कहीं ज्यादा गुनेगार आपकी सास है। उम्र का भी ख्याल करना चाहिए। हाँ, अरे पुराना जमाना का फोटो लेकर छोरा सब मोबाइल में भेजेगी तो वो क्या करेगा? हाँ, गुनाह तो आपको माँ भी ने की है। सरकार, हम तऽ कुछो नहीं जानै छियै का। हम तऽ कहलियै हमर माय है जन्मदाता, ओ बेचारी एहन काज कइए नहीं सकै है, लेकिन देखियौ बूढ़ भेला के बाद एहन कदम उठेलकै, बहुत अरे गलत बात एक है। बूढ़ विधवा आदमी होता है ना तो बाल बच्चा को ज्ञान देता है कि गलत राह पे नहीं जाओ और खुद वो गलत राह पे जाकर और गलत काम कर बैठी, आज मौत का शिकार हो गई हो। हाँ। ओ तऽ वएह भेलै, जेहन करनी तेहन भरनी। गुनाह तो इसने भी दोनों किया है। अच्छा, कोई तो बात उससे नहीं। गुनहगार तो तुम्हारी माँ भी है, तुम्हारी सास भी है। अच्छा, और ओ सबका जड़ है मेन मोबाइल। जे गलती जब करके से उ तऽ मोबाइल गेला आया करे ना दुनिया से। तब से बहू बेटी घर का बिगड़ गई है। अरे उ गलती करके तो ओकरा तो मार देलकै आ ये गलती तो एकरो है ना। हाँ, इसको तो होगा ही, सजा मिलेगा सबको। हमर की गलती है? हमरा जान के पीछे पड़ गेल रहे, चेप भेल रहे। हम कुमार वाला लड़का छी, पढ़े लिखे वाला लड़का छी। लड़की रहती तऽ हम बियाहो कर लेतियै। ई बुढ़िया से के बियाह करते? ई 60 बरस के बुढ़िया से के बियाह करते? देखियो तऽ, एकरा से के बियाह करते? ये तऽ ई दादी समान है हमरा। गलती तोरा में हौ का? गलती तोरा में हौ हैं? पढ़े लिखे वाला बिना एक तरह काम करते ओए! प्यार से बात करते। चुपिए। जब तक लड़की उंगली नहीं दिखाएगी तो लड़का के हिम्मत नहीं होगा कि हाथ पकड़ ले। सब ज्यादा लड़की को गलती होता है। अगर कोई भी लड़की चाहे कि इस लड़का से नहीं बात करे तो लड़का के हिम्मत नहीं होगा कि लड़की को टोक दे। गे तू काला माय केहन भऽ गेला गे। हम मैसेज नहीं केलिए, सबसे पहले ये हमरा हाय लिख के भेजलक। अच्छा बताओ कोई तो। बात फिर हम हेलो केलिए, फिर तुम्हारा घर का ही सिक्का खोटा है। ना तो जे अथी होते काम क्रिया में खर्चा बढ़ता लगते से खर्चा बढ़ता अहाँ के देबे के होई। देखो चलो पहले थाने, ठीक है? चलो। ल जा ल ल के जेल में सराव सर हमरा सराव छोड़ जेल। दिया ना। आ ले जा। नहीं गुनाह तो किया उसका सजा तो मिलेगा ही, छोड़ेंगे तो नहीं। अरे तुम मानो भी चलो ये अपराधी है। प्रेम तुम जगह तुम समझाता है इसको, मारता नहीं। समझलिए, पीछा पड़ गेल। हम कहलिए तू हमर दादी समान छै, तू हमरा छोड़ दे साथ। कहलकै नहीं, हम तोरा से प्यार करै छियै, तोरे साथे रहबै। सर छोड़ दिया ने। चलो। सर ल जा सर ल जा। सबटा गलती अहाँ के माय के, सबटा गलती। कोन जरूरत है बाप रे सारा बाप। मर्दा से बता के 50 दिन में हम समझेलिए। ये हम तऽ माय कहियो नहीं बतिया, हम तऽ यकीनो नहि बात पर कहै छलियै का। अहाँ कहै छलियै लेकिन अहाँके बात के हम दाबि दै छली, अहाँके बजै नहि दै छली का। लेकिन आइ ई बात सच निकललै। बाप रे युग जमाना देखियौ, लोक उमरो पर ख्याल करै है। लेकिन देखियौ हमर माय कोन नाव केलकै, एकटा इंसान होइ जकर नाव चलै है। हमर माय देखियौ इतिहास रचि कऽ गेलै। एहनो बात होइ है? अहाँ सब कहियौ तऽ कोनो चीज उमरे पर नीक लगै है का? आ उमर खत्म भऽ जायत एहि तरहके जे व्यवहार करबै तऽ ई शोभनीय वाला बात नहि भेल। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर माय केलक ओहन काज अपने सब नहि करब।